भैया वाले पठो वाला यौ नहि रखा दे कह दे ए, दे भला। सामान बाप रे। एकटा लोग घर वाला विदेश में तऽ नहि कुछ लए के आबै छै ई पैसा गाड़ी देखबै छै हमरा पैसा के बोलते हम पीबै नहि सुनै छियै यौ ने बाप रे लॉकडाउन मे एलियै एते दिन पर एलियै बाहर से 6 महीना भए गेलै आ तब नहि यहाँ आबै की छै न करै छै लोग घर लाबै छै विदेश से की न करै छै ई कुछो नहि लए के एलै चॉकलेटो लए के हे एहिठिना कथी लए मुँह धए कऽ बैठल छी शोर करै छी यहाँ आउ यहाँ आउ तऽ कथी भेल कथी लए मुँह लटकल यऽ यौ ने कहै छियै यौ ने कथी भेलै कथी लए मुँह लटकल यऽ से कहू तऽ कुछो नहि हे यहाँ के चेहरा भर भर हौसिए का निक लगैत रहै छै यहाँ तामस नहि करियौ यहाँ के तामस के बला चेहरा नहि छै लोग घर कुछो नहि ले विदेश से ले कुछो तऽ लोग हमरा बोले किन किन ला के अते थे मोट के गदी लाबल जे पैसा के 500 पैसा की करबै धो धो के जाइ छै पीबै पैसा नहि। तऽ चलबै ने अपना आरके दुनू प्राणी जखनी जेबै तखनी ओहिमे कोन बात छै जखनी हे लेकिन यहाँ नाराज नहि रहू ने यार कमतीमे यहाँ रहै छै ने हँसी खुशीमे तऽ हमरो दिलके बहुत सकून मिलै छै कमतीमे हमर बयार वाली तऽ खुश यऽ सुनो नहि ने ओना मूड राखबै हर वक्त कहू तऽ खायल जेतै अखनी कुछो देबै खाय लए तऽ सोहेता हँ ओ सब खाय लए दै छै कुछो नहि सहै छै बाप तते अहाँके नखरा रहैए ने चलू चलू तऽ लिअ तऽ बैग लिअ तऽ चलू आइ पहिले वएह सामाने हेतै झंझटे टेंशने हेतै लिअ एहिमे निकालू निकालू ने ओ साड़ी ओ साड़ी पिन्ह कऽ जेबै कोन साड़ी जे साड़ी हमरा सबसँ बढ़िया लगै छलियै पिन्ह के यहाँ कोन आबै साड़ी हम साड़ी लाबि दिअ पियरका वाला पिन्हू ना नहि हम ओ साड़ी लाबि देबै कीन के तकर बाद पिन्ह के ओ जेबै ओहिमे ना से नहि ई लिअ ना चलू ना जाइ छियै शॉपिंग करबै जे लेबै यहाँ से यहाँ के भेटतै ओहिमे से निकालू ओ साड़ी अहाँ नहि बेटे नहि जाबै साड़ी ताड़ी पिन्ह के साड़ी तऽ भरि सकै मे छेबे नहि केलियै यहाँ एको दिन जकरा साड़ी छेबे तकरा की केलियै साड़ी हम क्या कहलहुँ से देखै छियै एहि कोन पर है साड़ी कहाँ छै ओ साड़ी दए देलियै बहिन तहिन के हाँ पहिले के हरदम दैत रहै छियै अहाँ ए बाप रे यहाँ जे छियै ने यहाँके कतबो समझाबै छी तऽ बात नहि बुझै छियै यहाँ हैं? अरे राम चलन छियै मन लगैए यहाँ से गप करी एना कहे यहाँ खातिर उ कीन देने रहियै यहाँ लगैतियै रे राम चलन एकदम हमर मन खुश हेतियै हाँ चुप बजै छै एको रति घर आइ फेर दूटा कीन देबै फेर वएह साड़ी वएह चल ओहिसँ ऊपर यहाँ लायब हमर पसन्द के जे छै से अरे तोरा आरके घरमे बजै छी से हम सुनै छियै आ हम एतऽ बजै छियै से नहि सुनै छी कथी एना लए घरसँ बहरा नहि कहै छी अरे तों ये फकटिया बात करऽ लगै छै ने बाबू कोन एहन तोरा अखन इमरजेंसी भए गेलो हम फकटिया बात बैस तैस के पानि पिया गेला दिया हमे दुनू गोरा जाइ छियै बाजार ए जनमल रही ने आ मरे जे छली ने वएह काली बंदी हमरा काम देने छै जियल छी लीटर आ लीटर तेल सरिसो के सठा देलियै रे आ तू हमरा बुझ पढ़बऽ लगलियै हे की कहलियै हैं? कथी ला तू आइ तामा तोरा तोरा टोल परक तामा झाड़ै छी हमरा पर कुम्हर पर सिधवा चौक करै छी बाबू कहबो एकटा कोनो खराब बात तऽ लागि जेतौ धाँसि ना यही बात पर तोरा हम केलियो की की कहै छी की कहै तोरा तू की केलियो तोरा देवता के हम अवहेला केलियो कोनो बात व्यवस्था केलियो एहने बात बजै छै बाप भाय सुनही के। ने पूछे फकटिया ए दुनिया कतऽ से कतऽ गेलै तू आ जगह पर रहि गेली हमर गप सुन तब तू आगू बढ़बौ बड़ा बुद्धि यार 10 गोरा में बजबी से तोरा बजेगा तू लुइरे न छौ कैपेसिटी ने बनेला छी हमरा चिचिया अरे आ धिया पुता के आबै छै पढ़ हम पढ़ आबै बुझै छियै तऽ तू जे बुझऽ लगलही तऽ तू कखन कन बोलै छी हम से पूछै मानै छियै हम तोरे जन्म नहि तऽ तू तऽ छल नहि की? बनबै छी हमरा लोग की कहतै अड़ोसिया पड़ोसिया की कहतै बुझ छौ ने कनियो अकल रे बुझ हमरा रहना छै कि तोरा रहना छै तोरा हम की कहलियौ तोरा देवता के हम की कहै फेर दही सुनही हम तऽ ओना नहि बस हमरा कहै छौ देवता न ओना नहि बस कहै शिव पंचमी तोहीटा देवता के देखना छी आ देवता तोरेटा देखना छै और की दुनिया के देखना छै की बजा देता दुनिया संसार में तोही छी और नहीं छै बाबू से तब की बजत अते कहीं अथी भेल घुरि कऽ हम सारा जाकऽ बाबाजी भए जेबो हम घुरि कऽ तोहर मुँह नहि देखबो के हमरा चिन्हले दसना छियै हमर पूरा दुनिया संसार में केहनो बाबाजी सकतो तारा में एते बिचंडी करबी बाबाजियो में नहि पेट भरतौ तोरा सब ना पाठ के जी हमरा एक चीज याद पड़लै। कथी? फोन कहै छलै। कनिया बाबू कहै छलै कि बुझलियै अहाँ नहि एलियै ने तऽ पहिले कहतै छोड़ा लए फोन लगा बुझलियै। कथी लए कथी के फोन? बैल चढ़ातो साहेब। कथी बैल चढ़ै छै? खस्सी घर के साहेब, हँ घरमे बैल चढ़ातो। हे रौ। वएह कहैत रहै हमरा, याद पड़लै कनि हमरा वएह तोहर बात। छलही ने बाहरमे तऽ हमरा कहै लए नहि तखनी सँ फोनो कए के नहि कहले हम ओतऽ रहियै बाहरोमे तबो जे घरमे केना की छै। हेते कहलियौ बुझली। हँ, कथी? तोहर लोग मुल्क अखन की न की होइ छै विदेशमे। हम कहलियै जे हमर बेटा नीके सुखे छै लेतऽ ने। एबरी श्री पंचमीमे हम अपन की कहै छै जे कबुला पूरा करबै की ही बची हमर बात ने किया सुनै छी? सुनलियै कबला पाती पूरा करबै तऽ देवता सब अहं करै छियै, हम घमंड राखने छियै। नहि। छौ तऽ छुपा नहि, नहि छौ तऽ बिका नहि नहि। करियै, अच्छा हम कहियै। एकटा गप कहि दे तऽ बाबू, हँ। तू यहाँ देव धर्म के पूजा पाठ गोसाई धर्म करैत करैत सर्वस भए गेलही ने घर। फेर देखी कतऽ से कतऽ गप लए कऽ चलि। तऽ जो वएह बात गप कर। कतऽ से कतऽ ओहि मामलामे तू नहि बज। हमर 10 कट्ठा नक्शो भए जायत, सम्पत्तियो बिक जेतै, हम नहि कहियो ने छोड़बै। चढ़ा देबै कहियो ने दिमाग। से नहि एकर तोर कमेला छौ आब सम्पत्ति। नहि छियै तोरे। तू तऽ आब हम पंजाब खट खट के खट खट के एकटा एकटा टका जर पढ़ल लिखल के लिए से देखली मुँह के ए बजा नहीं छै। चढ़बै कहलियै तऽ हम कहि कऽ- चढ़ेबै। खातिर बुढ़ारी हे छौ। तेरी माँ। चढ़ेबै तऽ हम की के चले ओ तऽ चढ़ेबै एहि खातिर कहलक, हमरा खातिर कहलक, बुझलियै ओहि खातिर कबुला करना छै। नहि तऽ हमर बात तऽ यहाँ आर के बुझबे नहि। हम की कहै छियै नहि चढ़ेबै एकोटा कहलियै। अरे तू की करै छी घरमे हम नहि बुझै छियै। सब नतन बाते नहि एकोटा समझ करैत रहै छियै। चल चल करबो कुटुम। चढ़ेबै चा करो कुटुम के कहबै आ सब साल कर कुटुम के धारणा छै बोलबैत रहबै। हाँ? कखन ने फौरी एलै। खसी दा करल रखलियै। वो कह वो छोड़ी के फरियल रहे तऽ कहले नहि। कही ने। हेलो ए बाप रे बाप, तू जहिया से ससुरा में गेली ना तू नाम कमा लेली, बात बुझ एना के छियै हम से पूछै छियौ। वएह छियै उ छोड़ी नहि छलै। ई जेठ ना कुछो करऽ लगै छै तऽ कनिये फोन करे ए, अपने दैया छियै उ छोटकी। हँ ए, केना छौ गे मेजबान और के केना छौ? ठीके छै बस। एवरी दा श्री पंचमी में नहीं छौ भाँज है वाला तोर के गे एते हमरे डालिए श्री पंचमी है या तोरा लिए नहीं छौ क्या? तू अपना घर में चढ़ेबी बढ़ेबी तऽ हमहूँ नहीं जेबो खाय ला, तू नहीं जेबी। हाँ। अपने अपने रह जेबै। हम तो हूँ या ना हो। ए तेरी अपन नहीं तो हूँ। हाँ ले। दुकान बंद करो या बा। सौंसे जिला में नहीं दे हे। हाँ। जते दर्शक लोकिन सब छै सब गोड़ैया हमरा घर में दुकान बोल भोग बंद करै छै। कर दहा, या तू भाड़ा चल दूटा, जा, एकटा तो खस्सी, बड़ा एकटा बड़ा पाटी, एकटा छागर। हाँ, सब गोड़ हाँ, के प्रणाम करै छी सब या। हाँ, कहि दियौ, राखा, कहि। आब यऽ। कहि ने पूछ। रोक ना ना तू ना ना दूटा तीनटा धिया पुता छै ओकरो सबटा के लए लेतै। नहि तऽ हाँ, टेम्पू वएह भाड़ा हम- बात छै। टेम्पू भाड़ा हमही पठा दै छी। आ तू कनि हजमुलो के कहि दिह एक रत्ती ले राख। उ कथी ले जेतै? उ कथी ले जेतै? हे कहै छियै ओकरा बुझलह मेजबान, तू ओकरा अजमुल के नहि कहियह। कहबै ने कथी ले कहतै? सब लए आबै छै। हे, 1.5 सेर मासो खा लै छै आ तब दारुओ बियर पियैत रहै छै। के छियै? कतऽ लगा के छै? उ छोड़ी छियै, छोड़ी छियै। छोटकी छोड़ी नहि देखै छियै ये नमर रामबती छियै ये। छोड़ दियौ। लेखा छै भेजाओ। रह ना खा के कहलियौ की मंगला के पठेने छियै। उज्जैन गेली तू बाबू, आबो तू महसूस कर। हाँ चढ़ा बढ़ा गोसाई गोसरा खातिर हम कना के भेजै। बड़ी हल्ला करै छै। दे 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 दे, नहि चाही बात तो। बजैत रहै छियै हर बगल तोरो के समझाबै बुझि नहि छौ तऽ ले ने कमती में बुझि। कह तोरा छौ। हाँ ला ला तऽ अपन देखै छियौ। ला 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 रे बुझ हैया लए के एलियै यऽ। एक बरन छौ। हाँ, एके एके बरन, दुई बरन नहि, एके बरन छै। जुमि जेतै ने सबके। एते मजबूत कहने रहियौ लै लए। हैं? बेसी मजबूत तऽ लिया गेलै। सब कर कुटुम के नहि दही आ ओते जुआल हाँ सब लाबि ले। खाते खाते सबटा के पेट झाड़ा लगतै, दवाइ लाबि लाबि दिहे। अगो हम कहलियै कि नमहर ले दूर भए जेतै, ताहि दुआरे हम सम गामे वाला लए लेलियै। तू सब सबके खिया देबै सुसार लगबो करतौ ने रे। जे कर वही दुआरे कहै छै बाबू, चढ़ावा गोसाई के कर, देव धर्म के कर आ कर कुटुम के नहि ने तऽ एते चढ़ा बढ़ा आ सब अपन प्राणी। ए अपनो घर में श्री पंचमी मनबै छियै, बैल भोग दै छियै, अपनो टा भरि तार माछ मांस होइए खायल। तू करबिही या चल जाइत रहबी विदेश छुट्टी में आ हमरा एहिठिना रेंगऽ पड़तै। एगो हम सब सबके दऽ देबही कि घर दन देबही एहिमे? सबके खेना छियै रौ। घर ही नहि दिए के दुनू तरफ भेलो, दू पिठिया हकार दए रे बगला। हाँ। सबके कहि दही, कोइ छूटना नहि चाही। जिम जेतो ने गो। हँ, हेतै ओते, हम ककरो धार नहि छियै। नहि छै वजन करे। तुषार लगेबै, भए गेलै। हे, हम जे हेतो से करिया बाबू, आब गोर लगे चो, तू चलि जो। हँ, जाइ छियै रे, धरना काठी सब हाँ, आबै छै। चल, चल, चल। ओकरा बान्हि दैतियै हम।